प्रणाम नमस्कार। हमसब छी मैथिली मचान पर आर आइ हमरा सब सने छथि बहुत सौभाग्यक गप जे भाषाके एहन विद्वान जे छै से अपना सबमे कम भेलखिन हेँ, बहुत कम भेलखिन हेँ, बहुत भेबो केलखिन हेँ, पर आधुनिक युगमे खास कऽ कऽ कम्प्यूटेशनलके लऽ कऽ लैंग्वेजके जे छै से कम्प्यूटेशनके लऽ कऽ श्री प्रोफेसर गिरीश चंद्र झा जे छै से जे एन यू मे प्रोफेसर छथिन। एखन ई school of Sanskrit and Indic स्टडीजके dean सेहो छथिन आर खास कऽ कऽ बहुत सारा भाषाके लऽ कऽ जे छै से ओकर कम्प्यूटेशन पर जे छै से काज कऽ रहल छथिन। एकर अलावा सरके हमेशा जे छै से दिलचस्पी रहलनि हेँ जे मैथिलीके केना जे छै से आगू बढ़ायल जा सकै। एक बेर हमरा याद अछि जे एकेडमिक काउंसिलमे जे छै से मैथिलीके चेयर बनबाके लेल गप रहै, ओहिमे सर काफी जे छै से आगू बढ़ि चढ़ि कऽ जे छै से हिस्सा लेने रहथिन। आब हमसभ हिनकासँ आगू जानैके प्रयास करै छियनि जे मैथिलीके जतऽ तक व्यवहारमे लाबैके बात छै ओहिमे की सब एहन नव प्रयोग छै या नव तकनीकी ओकर जे छै से पहलू छै जकरा जाहिपर काज कयल जा सकै छै। सर अपनेके बहुत बहुत स्वागत मैथिली मचान पर आओर हमर सबके बहुत सौभाग्य जे अपने एतऽ एलियै। कनिटा सर अपन यात्राके विषयमे बतबियौ जे एखन डीन छियै school of Sanskrit and Indic स्टडीजके, गामसँ कोन गाम कतऽसँ केना की एलियै? जी हम छी सिरसिया गामके, हमर अररिया जिला भेल, अररिया सुपौलके बॉर्डर पर यऽ गाम। जी और हम स्कूलिंग केलहुँ सैनिक स्कूल रीवा मध्य प्रदेश, ओकर बाद पटना कॉलेज से बी ए और जे एन यू में फेर एम ए में एलहुँ। जी जे एन यू में एम ए केलहुँ भाषा विज्ञान में और बी ए में हमर छल भाषा संस्कृत, संस्कृत अंग्रेजी और इतिहास, अंग्रेजी ऑनर्स छल हमर। तऽ जे एन यू भाषा विज्ञान में एम ए केलहुँ, ओकर बाद M Phil P H D सेहो भाषा विज्ञान में कंप्यूटेशनल लिंग्विस्टिक्स स्पेशलाइजेशन में केलहुँ। ओकर बाद हम चलि गेलहुँ अमेरिका, यूनिवर्सिटी भेलै अरबाना चैम्पियन, ओहिठाम हम फेर एकटा एम ए केलहुँ लिंग्विस्टिक्समे, कंप्यूटेशनल लिंग्विस्टिक्सके स्पेशलाइजेशनमे। ओकर बाद ओहिठाम भऽ गेलहुँ हम सॉफ्टवेयर इंजीनियर आर 4 वर्ष काज केलाके बाद जे एन यू मे ई विभाग खोललै special centre for Sanskrit studies, तऽ हमरा कहलनि सबके अहाँ आबि जाउ एहिठाम ज्वाइन करू, संस्कृतके नया दिशा दियौ। तऽ फेर एहिठाम आबि गेलहुँ हम 2002 मे ज्वाइन केलहुँ हम जे एन यू मे। ओकर बाद एहिठाम हम चेयरपर्सन बनलहुँ स्कूलके सेंटरके। फेर दिसंबर 2017 मे ई विशिष्ट अध्ययन केंद्र बनि गेलै school, school for Sanskrit and Indic studies. अब ई जे स्कूलके रूपरेखा छै एहिमे एक्चुअली संस्कृतके जे ब्रॉड कवरेज होबाक चाही, संस्कृतके कवरेज जेनाकि मानि लिअ आब मैथिली भाषाके व्याकरण जँ संस्कृत पाणिनीके आधार पर लिखल जाय ओहो एकर परिधिमे आबि सकैए। जेना मानि लिअ कि अब गीताके मैथिली अनुवाद पद्यानुवाद केओ केलनि छनि या अमरकोशके मैथिली अनुवाद होबाक चाही। हमर जे अमरकोश यऽ, हमर जे ऑनलाइन अमरकोश यऽ, हम देखबै sanskrit.jnu server पर ओ मैथिली एकटा भाषा छै, मैथिलीसँ अहाँ एक्सेस कऽ सकै छी अमरकोशके। तऽ संस्कृतके ई जे फैलाव छै ओ सबके अध्ययन आब ई स्कूलमे होबाक चाही संस्कृत एंड इंडिक स्टडीजमे। मुख्य रूपसँ हमसब एखन पाली, प्राकृत आ संस्कृत तीनटा भाषा पर फोकस कऽ रहल छी, लेकिन संस्कृतके जतऽ जतऽ एप्लीकेशन भऽ सकैए ओ सब क्षेत्रमे विषय पर पढ़ाइ एहिठाम हमर सबके नया स्कूलमे हेतै। आ दोसर हमर जे अपन काज यऽ ओ यऽ संगणकीय भाषा विज्ञानमे। ओहिमे हमसब करै की छी कि हरेक भारतीय भाषाके संस्कृत प्रमुखतया, मैथिलीके तऽ मैथिली मातृभाषा यऽ आओर हिन्दी, एहिपर जे सॉफ्टवेयर बनि सकै। जेनाकि हालमे अहाँ जँ एंड्रॉयड पर कीबोर्ड इस्तेमाल करै छी मैथिलीके, स्विफ्ट की डाउनलोड करब, हमर कीबोर्ड ओहिठाम मैथिलीके कीबोर्ड ई छै, प्रेडिक्टिव कीबोर्ड, यानी एकटा अहाँ शब्द लिखब, अगला शब्द देवनागरीमे अगला शब्द बुझि जेतै, ओ बता देत अहाँके ओ। तऽ ओ कीबोर्ड I think 2 साल पहिने लॉन्च भेलैए। स्विफ्ट की के माइक्रोसॉफ्ट आब कीन लेने छै, तऽ मैथिली कीबोर्ड बनल छै। मैथिली के कीबोर्ड बनल? मैथिली कीबोर्ड छै, प्रेडिक्टिव कीबोर्ड देवनागरी मे। मैथिली के अपन लिपि मे तऽ कीबोर्ड नहि बनल छै, किया देखै बहुत लोग बेसी नहि जानै छै ओकरा। तऽ ई आर्टिफिशियल इंटेलिजेंस के कीबोर्ड छै, एहिमे जे भाषा के व्यवहार होइ छै ने इंटरनेट पर, तऽ ओकर हिसाबसँ मशीन प्रेडिक्ट करै छै कि अहाँ की आगू टाइप करब। जते यूजर्स हमरा लगैया जे इंटरनेट यूजर्स करै छथिन ओ लर्न केने जाइ छै। जी अब हमहूँ एहि कीबोर्ड यूज कए रहल छी, अहूँ कए रहल छी, क्यू आर कऽ रहल छी, सबटा क्लाउड पर जाइ छै, ओहिठाम से मशीनके ट्रेनिंग होइत रहै छै, तऽ बहुत बढ़िआँ ओकर रिजल्ट छै। धन्यवाद। दोसर संस्कृत प्रमुखतया हमसब काज कऽ रहल छी आ संस्कृत जते टूल्स हमसब बनेने छी सबसँ हालमे जे बनल एकटा बनल संस्कृतके टेक्स्ट टू स्पीच। अच्छा। ओहिमे अहाँ लिख दियौ आ मशीन ओकरा पढ़ि कऽ सुना देत। अच्छा। आरो कएटा टूल संस्कृतके बनल छै, संधि विच्छेद जेना छै, अहाँ समास वगैरहके छै, आर अपने एहि दिशामे काज कऽ रहल छी। जी, ओ सब काज ऑलरेडी भेल छै। हमर सबके सर्वर पर http://sanskrit.jnu.ac.in पर सबटा काज उपलब्ध छै, ओ अहाँ देख सकै छी। ई लर्निंगके सेहो छै, कएटा संस्कृत सिखाबऽके सेहो छै। तऽ जे काज हमसब मैथिली पर कऽ रहल छी, मैथिली पर एकटा काज हमर सबके चलि रहल है, कहै छै शैलो पार्सर टूल्स बनाबऽके। ओहिमे 12 भारतीय भाषा पर काज भऽ रहल छै, I T मिनिस्ट्रीके फंडिंग छै। ओहिमे मैथिलीके हम काज जनै छी। ओहिमे ओहिमे छै कि मैथिली शब्दके विश्लेषण बनेबाक छै। मशीन ऑटोमेटिकली शब्दके विश्लेषण कऽ दैए, तऽ ओ शब्द विश्लेषक पार्सर कहल जाइ छै। तऽ ओ बनाबैके लेल ओहिमे डिक्शनरीके आवश्यकता पड़ै छै, कएटा कॉर्पोराके आवश्यकता पड़ै छै, व्याकरणके रूल्सके आवश्यकता पड़ै छै। ई सब दिशामे काज हमर सबके ओहिठाम भऽ रहल है। तऽ हमर वेबसाइट पर sanskrit.jnu.ac.in पर एकटा मैथिलीके पेज छै, मैथिली टूल्स। ओहिमे सबटा काजके विवरण ब्यौरा देल छै आ कए चीजके अहाँ सर्चो कऽ सकै छी। कल्याणी कोश डिक्शनरी हमसब डिजिटाइज केने छी, ओ कल्याणी कोश ओहिठाम छै। आ कएटा टूल्स छै जे अहाँ मैथिलीके शब्द सब बना सकै छी, शब्द सब पार्सो कऽ सकै छी। तऽ एहिमे कार्य काफी प्रोग्रेसमे छै। दोसर एकटा काज हम शुरू केने छी कि मिथिलाक्षर लिपिके प्रमोट करैके वास्ते हमसब कार्यशाला आयोजन कऽ रहल छी। हालहिमे एकटा वर्कशॉप भेल छलै जी। हालमे भेलैए दूटा वर्कशॉप हमसब, I think भऽ चुकल हमर सबके, तेसरके तैयारी छै। एकटा आज काज जे हमरा करबाक यऽ कि हमर अपने परिवारमे मैथिली संस्कृत भाषा मिथिलाक्षर लिपिमे कएटा पाण्डुलिपि भेटल रहै। ओ हमरा के धर्मशास्त्रके पाण्डुलिपि छै। ओहिमे से एकटा पाण्डुलिपिमे जे अपन सबके उपनयन संस्कार छै, मुंडन संस्कार छै, ओ सबटाके वर्णन संस्कृत प्रोजमे कयल छै। अच्छा। आमतौर पर धर्मशास्त्रमे पोइट्री फॉर्ममे चीज रहै छै, ओ धर्मशास्त्रमे, मैथिली धर्मशास्त्रमे ओ प्रोज फॉर्ममे छै। हमर सबके परिवारेके किताब यऽ, पुस्तक यऽ ओ। आ ओकरा क्रिटिकल एडिट करबाके यऽ, मिथिलाक्षरमे छै, ओकर बाद ओकरा पब्लिश करबाके यऽ। एकटा हमर विद्यार्थी छलाह, बांग्ला विद्यार्थी, बंगाली, तऽ ओ किछु पढ़लक ओकरा, ओ कहलक 70% हम पढ़ि सकै छी। किछु किछु ओहिमे छै कि डिस्क्रिप्शन छै, कर्मकाण्डके रिचुअल्सके डिस्क्रिप्शन छै, बीच बीचमे बांग्ला गीत सेहो दऽ दै छै, फेर मैथिली गीत शुरू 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 भऽ जाइ छै। आ कएटा ओहिमे जे जे टैक्स जमींदार पे केलकै। मैन्युस्क्रिप्टमे बांग्ला गीत सेहो छै? बांग्ला गीत सेहो छै। अच्छा, इंटरेस्टिंग। आ बीच बीचमे जे ओ जमींदार सब टैक्स पे करै छै दरभंगा महाराजाके, सेहो ओकर कॉपी सब छै। बहुत बढ़िआँ डॉक्यूमेंट छै, ओहिपर काज हम करब। इम्हर हमर सबके एकटा कलीग छथि प्रोफेसर रामनाथ झा, ओ कएटा मैन्युस्क्रिप्ट जमा केने छथि मिथिला एरिया संस्कृतके मैन्युस्क्रिप्ट। ओहिपर स्टूडेंट सब जे छै ओकर ई टेक्स्ट बनेबा लेल काज कऽ रहल छथि। तऽ जे एन यू मे तऽ ई बढ़िआँ काज भऽ रहल है। आब जे मैथिली चेयर जब बनि जाय जे एन यू मे, स्कूल ऑफ इंडियन लैंग्वेजेस तऽ एकेडमिक काउंसिल अप्रूव कऽ देने छै। हमहूँ कमिटीमे, बादमे एकेडमिक काउंसिल कमिटी बनेलकै, जे कमिटीमे हमहूँ रही, तऽ ओ सब हमसब कऽ देने छी। लेकिन मैथिलीके जा तक फंडिंग नहि हेतै ता तक मैथिली चेयर ओहिठाम नहि बनि सकैए। तऽ हमर विचार यऽ कि जँ हमसब महारानीके या ककरो आर सोर्ससँ जँ किछु फंडिंग जे जे के आवश्यकता छै जमा कए ली, मैथिली अकेडमी या दिल्लीके सरकारके सेहो छै, ओसब हमरा सम्पर्क केने छलाह हालमे, लेकिन सब दुर्भाग्यवश गप आगू नहि बढ़ि सकल ओहिमे। तऽ ई सब प्रयास कयल जा सकैए जे एन यू मे। जे एन यू के शीर्ष यूनिवर्सिटी छै, ओहिठाम जँ मैथिली आबि गेल तहन बड़ सौभाग्यके गप हैत। आ सर, मिथिला रिसर्च इंस्टीट्यूटमे जे छै से तकरीबन न्यायके आओर तंत्रके 1200 सँ 1500 मैन्युस्क्रिप्ट जे छै से संस्कृत भाषामे, लेकिन मिथिलाक्षरमे जे छै से मने एहन ज्ञान प्राप्त भेलै जे छै ओतऽ। हमसब पिछला बेर विजिटमे गेल रही, सरिसब गाम जाइत रही, ओहि बीचमे ई पायल गेलै जे ओते सारा मैन्युस्क्रिप्ट जे छै से मिथिलाक्षरमे छै ओतऽ। तऽ ओहिके विषयमे सेहो किछु योजना बनि रहल छै? देखियौ, ओहिमे एकटा काज भऽ सकैए जे पहिलुक बात जे लोग मिथिलाक्षर जे नहि जानै छै, देवनागरी लोग काज करै बेसी लोग, तऽ मिथिलाक्षरके पाण्डुलिपिके हम जँ देवनागरीमे ऑटोमेटिकली कन्वर्ट कऽ ली। हमरा लग 11 लिपिके कन्वर्टर हम बनेने छी, देवनागरीसँ अन्य लिपिमे कन्वर्ट, जेना बांग्लामे, गुजराती वगैरहमे। तऽ ई कयल जा सकैए कि केओ जे मिथिलाक्षर लिपिके जानकारी यऽ, ओकर फॉन्टमे, यूनिकोड फॉन्टमे टाइप कयल जाय ओकरा, ओकर बाद ओकरा हम कन्वर्ट कऽ दी बाकी अन्य भाषा लिपिमे, संस्कृत भाषा देवनागरी लिपि, संस्कृत भाषा गुजराती लिपि वगैरह, ताकि लोग ओकरा बेसी पढ़ि सकै। एकटा काज ओ भऽ सकैए। ओकर बाद ओकर क्रिटिकल एडिशन होबाक चाही आ ओकर अनुवाद होबाक चाही। दुइटा काज हमर सबके ओहिठाम बढ़िआँसँ भऽ सकैए। विद्यार्थी बहुत ब्राइट आबै छै जे एन यू मे। ओहिमे से हम संकलन कए के एकटा कैटलॉग तैयार कए ली जे प्राइमरी इंटरेस्ट के पुस्तक हुए, जे हमर सबके विषय है, कहते न्याय के से हमर सबके ठाम रामनाथ जी छथि, एकटा सत्यमूर्ति जी सेहो छथि न्याय के, तऽ एहने सबसे कॉन्टैक्ट कए के हुनका ओकर विद्यार्थीके एकटा टीम बना के सब काज कयल जा सकैए। एकटा आर सर तऽ ई छलै विचार, ई छलैए जे खास कऽ कऽ जेना सॉफ्ट पावरके सेल करैके युग छै आब, तऽ मने सॉफ्ट पावर सेलिंग जे छै से ओनाहियो जे छै से भारतके क्लेम सएह छै जे हमसभ सॉफ्ट पावर सेल करै छियै। तेना जेना मिथिलासँ जे छै से जे प्रोमिनेंट जते सारा दर्शन ओतहिसँ निकलि कऽ आयल हँ, ओकरा इंटेलेक्चुअल अथीके तौर पर, रिसोर्सके तौर पर जे छै से डेवलप कऽ कऽ एहन किछु पैकेजिंगके जे छै से योजना बना रहल छियै कि या एहन बनायल जा सकै छै? देखियौ, हमर सबके एकटा बेसिक प्रॉब्लम की, हमसब बढ़िआँ पैकेजिंग नहि कऽ सकै छी। ज्ञान तऽ बहुत यऽ जी जी लेकिन प्रॉब्लम ऑफ प्लेंटी जेकरा कहल जाइ छै से हमर सबके ओहिठाम समस्या। तऽ पैकेजिंगके बात भऽ सकैए। ओहिमे से नीक जे काज जे ओतुका यूनिवर्सिटी यऽ, मिथिला यूनिवर्सिटी, कामेश्वर संस्कृत विश्वविद्यालय, हिनकर ई दूटाके ई सब प्रोजेक्ट देल जाय आ ओहिमे कयल की जाय कि पहिलुक बात तऽ डिजिटाइजेशन कयल जाय सब मैन्यूस्क्रिप्टके। अच्छा, सारा मैन्यूस्क्रिप्ट। हँ, आर एकरा फ्रीली अवेलेबल कयल जाय। ओकर बाद एकर क्रिटिकल एडिशन आ मल्टीमीडियाके फॉर्ममे एकटा यंगर पॉपुलेशनके वास्ते सेहो प्रमोट कयल जाय। लेकिन ओहिमे समस्या ई छै कि ई सब यूनिवर्सिटी पैघ पैघ प्रोजेक्ट हैंडल करैमे बड्ड दिक्कत हमरा सबके होइ छै। हम जेना हमर हम एकटा 17 यूनिवर्सिटीके कंसोर्शिया बनेलहुँ एकटा, ओहिमे हम चाहैत छलहुँ जे मैथिलीके वास्ते पटना यूनिवर्सिटी या पटना वुमेन्स कॉलेज के हम ओहिमे अनुबंधित करी, लेकिन ओहिठाम एहन इंफ्रास्ट्रक्चर छै नहि कि ई सब पैघ प्रोजेक्टके हैंडल कऽ सकैए। तऽ ई लए कऽ मैथिली आबि नहि सकलै ओहिमे। हम I T Patna सेहो सम्पर्क केने छलहुँ ओहिमे। तऽ ई समस्या छै एक्चुअली एखन एहिठाम जे स्ट्रक्चरल प्रॉब्लम्स छै प्रोजेक्टके हैंडल करैके, हमर सबके इलाकामे एखन समस्या छै एकटा। एकटा ग्रंथ आयल छलैए जे नैयायिक छलखिन हेँ बच्चा झा, स्वर्गीय श्री बच्चा झा, हुनकर ओ एक्चुअली गीताके जे अथी छै कॉन्टेक्चुअलाइज केने छलखिन हेँ न्यायके टर्म्समे। ओ ग्रंथ जे छै से जे हुनकर परपौत्र छथिन जे छै से हमरा सबके अवेलेबल करेला आओर ओ जे छै से अपनेके सेंटरमे एकटा अध्यापक छथिन, हुनका जे छै से देल गेलनि। लेकिन बात ई छै जे जा तक ओ अनुरागके संग जे छै से ओहिपर लागि कऽ काज नहि कयल जेतै, ओ ग्रंथ पड़ल रहि जाइ छै। एहि सब किस्मके जे इंटरवेंशन जे छै हमरा लागि लागि रहल अइ जे खास कऽ कऽ हमरा लगैए जे गीतामे या फेर एहि सब गीता तऽ बहुत हजारो हजारो किस्मके गीता लिखेलै, लेकिन न्यायके टर्म्समे गीता केहन लिखेलै, ओकर की इंटरवेंशन रहलै, हमरा लगैए ओ जरूर निश्चित तौर पर जे छै से एकटा मेजर इंटरवेंशन हेतै। महत्वपूर्ण जी पुस्तक हेतै। काफी महत्वपूर्ण पुस्तक हेतै, लेकिन ओकरा जे छै से ओकर एनालिसिस नहि भऽ पाबि रहल छै। आ खास कऽ कऽ अन्य भाषाई जे छथिन, एकटा आरो समस्या छै जे संस्कृत तऽ मने जे आम जनके भाषा तऽ नहि छै, तऽ ओहिमे मिथिलाके लेल ओकरा अगर मैथिलीमे कन्वर्ट कऽ देल जाय तऽ एकटा हमरा लगैए महत्वपूर्ण उपलब्धि हेतै। ताहि दिशामे किछु प्रयास कयल जा सकै छै। निश्चित रूपसँ भऽ सकैए एकटा। जी जी तऽ देखियौ, ओहिमे हुनकासँ गप करबनि हम। हुनका एक्चुअली हमरा लिस्ट देने छै रामनाथ जी जी ई सब मैन्यूस्क्रिप्ट मिथिलासँ आयल छै, तऽ ओहिपर हमसब ई पुस्तकके प्रायोरिटी बेस पर काज कऽ सकै छी। लेकिन देखियौ, जब संस्कृतके पुस्तक न्यायके शब्दावलीमे, ओकरा हम गीताके न्याय शब्दावलीमे अनुवाद करबाक छै, लेकिन इम्पोर्टेंट ई हेतै जब संस्कृतके हिन्दीमे अनुवाद, हिन्दीके अंग्रेजीमे अनुवाद कयल जा सकैए। एकटा काज भऽ रहल छै मैथिलीसँ अंग्रेजी मशीन अनुवादके। अंग्रेजी मैथिली, मैथिली अंग्रेजी अनुवादके काज भऽ रहल छै, एम यूनिवर्सिटी कऽ रहल है। तऽ जहन जखन ई तैयार भऽ जाय तहन ई भऽ सकैए कि जहन संस्कृतसँ हिन्दी अनुवाद हमर विद्यार्थी केनाइ यऽ, जब भऽ जाइ छै तऽ हिन्दीसँ मैथिली, मैथिलीसँ अंग्रेजी अनुवादके प्रक्रिया कयल जाइ छै, तहन अपन सबके टेक्स्ट काफी बेसी पॉपुलर दुनियामे भऽ जायत। आओर जेनाकि अब हरमन झाके पुस्तक छनि खटर काका खटर काका and others। बड़ मुश्किल छै एकरा अनुवाद करब अंग्रेजीमे। तऽ हम एकटा प्रपोजल देने छलियै राजकुमार प्रकाशनके कि एकरा हम अनुवाद करऽ चाहै छी, तऽ खैर हमरा कॉपीराइट ओ नहि देलनि, हुनकर जे पुत्र छथिन, नहि तऽ हमरा अनुवाद करैके हमर मूड छलै हमरा। आब ई छै कि जँ अनुवाद बहुत मुश्किल भऽ जाइ छै तऽ, लेकिन अनुवाद आवश्यक सेहो छै, किया तऽ बिना अंग्रेजी अनुवादके अहाँ अपन साहित्यके आगू नहि बढ़ा सकै छी। जी, हम सएह पूछैवला छलहुँ जे खास कऽ कऽ जे टर्मिनोलॉजी सब छै ओतेक बेसी टिपिकल छै जे ओकर मने पूर्ण की आंशिक ट्रांसफर सेहो नहि भऽ पेतै। जहन ओकर अनुवाद होइ छै तऽ ओ सेम अथी जे छै से कैरी नहि करै छै, सेम स्पिरिटमे ओ जे छै से कैरी नहि भऽ पबै छै। अनुवादके समस्या छै, तथापि अपने के लगैए जे ई जे छै से ट्रांसलेशन जे नियर ट्रांसलेशन भऽ सकैए। जे जे मैथिल छथि बढ़िआँ, हुनका आइडिया छनि पुस्तकके, अंग्रेजीमे सेहो अधिकार छनि हुनका, तऽ ओ अनुवाद ई कऽ सकै सोर्स आ टारगेट दुनू लैंग्वेज के। बड़ा पॉपुलर हेतै वेस्ट हमर ख्यालसँ। वेस्टके जे क्राउड के समझ के कि अमेरिका के यूरोप के लोग की तरह के अनुवाद पसंद करै छै, ओ तरह के शैली में अनुवाद कयल जाय, बड़ उपयोगी हेतै पुस्तक। हमरा तऽ मोन छलै करैके, लेकिन नहि, किछु कॉपीराइट के समस्या परिवार में चलि रहल छै। जी जी। तऽ आर किछु जे छै से मैथिलीसँ एहन किछु आर अनुवादके किछु चलि रहल छै योजना की? देखियौ, मैथिलीसँ अनुवाद एकटा हम तऽ अपने अमर कोशके अनुवाद मैथिलीमे केने छी। अमर कोशके डिक्शनरी मैथिली, सोर्स लैंग्वेज संस्कृत आ टारगेट लैंग्वेज मैथिलीमे केने छी। ओ सर्वर पर अवेलेबल सेहो यऽ, लेकिन ओकरा प्रिंट फॉर्ममे निकलबाक यऽ। तऽ हम अपन, हमर काकाजी छथिन, पिताजी हमर, ओ संस्कृत प्रोफेसर छथि, दुनू गोटा मिलके ओहिपर हमसभ काज कऽ रहल छी। तऽ ओ हमर ख्यालसँ शीघ्र ओ अयबाक चाही प्रिंटमे। ठीक है। दोसर हम हुनका कहने छियनि अपन पिताजीके कि अहाँ पंचतंत्र अनुवाद मैथिलीमे करू। ओ वंडरफुल। ओ नहि भेल छै एखन तक, हमर हमर नॉलेजमे एखन नहि भेल छै। तऽ ओकरा सरल मैथिलीमे अनुवाद जँ कयल जाय तऽ बच्चा सबके कने ओहिमे स्केचिंग सेहो कए देल जाय। बिल्कुल जी, मने ओकर इलस्ट्रेशन के संग संग कयल जी। एहिमे हमरा लगैए जे अगर एहन किछु योजना बनि सकैए जे एकटा मिथिला पेंटिंग शैलीमे ओकर इलस्ट्रेशंस बनि जाय, मैथिलीमे अथी ट्रांसलेट भऽ जाय आ मूल सेहो, एहन किछु कऽ कऽ पैघ एकटा इएह तरहके प्लान हमर सबके, एक्जैक्टली इएह तरहके प्लान यऽ। लेकिन छै कि कने सरल करबाके। जी, भाषा कनि सरल रहे ताकि आम व्यक्ति, छोट बच्चा जे से ओकरा छोट बच्चा समझ पावे। जी, तऽ ई सब चीज करबाक। सबसँ पैघ बात छै कि मैथिली लिपिमे आओर संस्कृत भाषामे जतेक पांडुलिपि छै सबटाके एक्सेस करबाक चाही, ओकर डिजिटाइज करबाक चाही, ओकरा दुनियामे सब एक्सेसिबल करबाक चाही। जी जी। तखने लोग ओकर काज कऽ सकैए। आर कएटा लिपिमे, मैथिली लिपि प्लस देवनागरी प्लस आर लिपिमे सेहो करबाक चाही। ई एकटा बड़का काज छै एकटा हमर ख्यालसँ। दोसर छै टेक्नोलॉजी टूल्स छै। अब टेक्नोलॉजी टूल्स बनायब, आइ काल्हि वएह भाषा सर्वाइव कऽ सकैए इंटरनेट पर जे भाषामे टेक्नोलॉजी छै। जेनाकि अंग्रेजीमे बहुत टेक्नोलॉजी, तऽ अंग्रेजी सर्वाइव कऽ रहल है। संस्कृतमे सेहो टूल्स बेसी बनि रहल छै। मैथिलीमे अनफॉर्चुनेटली टूल्स नहि बनलैए। अब किया तऽ मैथिली के लोक सब कने यू नो फाइट नहि केलकै कि हमरो प्रोजेक्ट चाही, हमरो होबाक चाही। एखन एकटा सस्टेन्ड ग्रुप कतहु नहि छलै जे ई तरह काज कऽ सकै। आब जे मे एकटा क्रिटिकल ग्रुप बनि गेलै मैथिलीके, तऽ हमसब चाहै छी कि आब मैथिलीके टेक्नोलॉजीके निर्माण बनि चुकल छै आब। जी, मैथिलीमे टेक्नोलॉजी निर्माणके एकटा सस्टेन्ड एक्टिविटी प्रक्रिया हमर सबके यूनिवर्सिटीमे होबाक चाही। ओहिमे चूँकि हमर सबके अपन टूल्स यऽ, सर्वर यऽ, ट्रेन मैन पावर यऽ, हमसब आसानीसँ काज कऽ सकै छी। तऽ ओ दिशामे काज करबाक छै। मैथिली मशीन ट्रांसलेशन बनि जाय, बेसिक टूल्स बनि जाय, डिक्शनरी बनि जाय। हमरा लग दूटा विद्यार्थी आयल यऽ एखन हिंदी यूनिवर्सिटी वर्धासँ, जे सब मैथिली पर काज कऽ रहल हमर संग। अपनो हमर सबके प्रोजेक्ट यऽ मैथिली पार्सर बनेबाके, तऽ ओहो चलि रहल है। तऽ हमर ख्यालसँ एक दू सालमे किछु नीक काज किछु नीक काज सामने अयबाक चाही, अयबाक चाही सामने। चूँकि अपने शीर्ष पर छियै एखन आओर खास कऽ कऽ जे छै से भाषाके विद्वान सेहो छियै, कंप्यूटेशन पर काज कऽ रहल छियै, तकनीकके तरफ काफी दिलचस्पी अइ, तऽ निश्चित तौर पर समाज जे छै से मैथिल समाज खास कऽ कऽ अपनेके तरफ जे छै से आशासँ देखैए। आर जी, अपने किछु कहऽ चाहि रहल छी? हम चाहै छी कि जे मैथिलीके कीबोर्ड बनल छै स्विफ्ट की के, ओ लोग सब यूज करथिन। ओकर बाद जतेक बेसी लोग यूज करथिन ओकर बाद ओकरा यूज करे के की कोनो स्पेशल नहीं नहीं, वो एंड्रॉइड में गूगल प्ले में जाकर स्विफ्ट की डाउनलोड करे, ओकर बाद मैथिली के एक्टिवेट कर लिया, तऽ ओहिसँ की हेतै कि जन मशीन आर लर्न करतै जे हमर सबके जे राइटिंग स्टाइल यऽ जे शब्दावली बढ़तै, आर बेसी ओहिसँ प्रगति हेतै लर्निंगमे। तऽ दोसर बात, हम जहन ई कीबोर्ड बनाबै छलहुँ तऽ हमरा कॉर्पोराके बहुत बड़ा आवश्यकता है मैथिलीके। तऽ ई समाज एकटा न्यूज पेपर छै ऑनलाइन। जी जी जी। तऽ ओहिसँ बड डेटा हम यूज केलहुँ। ओकर हमरा एकटा क्रॉलर बनेने छी हम जे ऑटोमेटिक मैथिली के पुरान भाषा मानै छै। बंगाली के सेहो बहुत लोग ई कहि सकैए कि मैथिलीसँ आयल छै और बहुत कहै छै ओना, लेकिन अब भाषा के उद्भव विकास पर बहुत बात निश्चित तौर पर नहि कहल जा सकैए, किया तऽ कए तरहके ऑब्जेक्शन सब आबै छै, प्लस माइनस सेहो होइ छै। खास कऽ ईस्टर्न लैंग्वेज जे बहुत सारा ओहिसँ निकलै छै। तऽ ओहि पर विचार कयल जा सकैए, शोध कयल जा सकैए ओहि पर। तऽ हम शोध तखने करै छी कि विद्यार्थी एकटा भेट जाइए हमरा बढ़िआँ। नहि, अपने पास ओ सम्भावना सेहो अछि। तऽ आग्रह सेहो आओर आशा सेहो जे एहि दिशामे आब जेना कहि रहल छियै मैथिलीके जे छै से कम्प्यूटेशन लैंग्वेजके तरफ या फिर ओकरा तकनीकी भाषाके तरफ जे छै से बढ़ेबै, ताहिके तरफ जे छै से अपने काज करी से आग्रह सेहो। आ बहुत बहुत धन्यवाद अपने मैथिली मचान पर एलियै, गप केलियै आ बहुत नीक लागल जे मैथिली जे छै से एकटा एकटा जेकरा कहि सकै छियै एकटा छोट दायरासँ निकलि कऽ पैघ दायराके तरफ जे छै से बढ़ि रहल छै। जी, बहुत बहुत धन्यवाद। अपने किछु मैथिली मचानके तरफसँ कहऽ चाहबै आरो? हमर ख्यालसँ बढ़िआँ प्रयास, अहाँ सबके उपक्रम बढ़िआँ यऽ आओर एकरा आर प्रमोट करू। हमर ख्यालसँ हर हर दृष्टिसँ भाषा, साहित्य, जे कला संस्कृति, हरेक फ्रंट पर आगू अयबाक आवश्यकता है एखन। हमर ख्यालसँ एहिमे जे दिल्ली सरकारके जे मैथिली भोजपुरी एकेडमी छै ओकरो मदद लेल जा सकैए। जी जी। हुनका कहलियनि हम कि आर जे प्रभावी लोक सब छथि, दू चारिटाके नाम सेहो देलियनि ने, तऽ हुनका सब सम्पर्क करू आर आर ओकरा आगू बढ़ायल जाय एकटा। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद।